ए, की बात खाली घरे में घुसियाल रहै छी आजकल? अरे यार, घर में नहीं रहै छी। नहीं बुझल हो तोरा? नहीं नहीं बुझली, टिकटॉक स्टार मिल गेल तऽ अहाँ गंगा नहा लेली। आब कथी कहूँ अहाँके, अरे फोन पर राति में 12 बजे तक बतियाइत रहै छी। बाप रे आब बाप। शादी विवाह फिक्स भऽ गेलै तऽ कहे कने बतियाए पड़ै है, अपन आदमी है तऽ 12 बजे तक बतियेली, नींद नहि पूरा भेल है की। ए, आर सब कह, एगो बात कहै छी, ओतेक बाबू माय अहाँके पढ़ै लए लिखै लए, लेकिन गमार जाइल से कतहु शादी कऽ देत, चलि जाइत रहब, टमन गुड़िया करैत रहब। आ देखू हमरा, अरे नहियो पढ़लियै तऽ टिकटॉक स्टार सब विवाह फिक्स भऽ गेलै। हँ, से तऽ अहाँके नसीब बनि गेल। आब हमरो नसीबमे होतै लिखल तऽ हमरो बनि जगतै ने। ओकरा जरी एगो फोटो यदि फेसबुक पर धऽ देबै तऽ लाखक लाख लाइक। हैं, लेकिन एकटा चीज कहू, हमरो शौक है जे हमहूँ वायरल भऽ जैती। तेना करू ने। हैं? बियाह दिन जखन कनिया अतै ने, तब आबि जाउ, तीनू गोरा जरे जरे फोटो खिंचा कऽ अपन वायरल भऽ जाय। अहाँ जेना नहि, अहाँ बीचमे नहि रहब, हम दुइए कोइ रहबै तब ने लोक कहतै। तऽ मंगनी नहि है, अरे बड़े सोर्स लगा कऽ विवाह फिक्स भेल है। हम अहाँके ने ओहिठमन फोटो खिंचवाला बजाय, हम रहब तब अहाँके वायरल करब। तब तऽ बुझियौ अहाँ वायरल भऽ गेलियै, हम कतऽसँ होबै? रे लोक लाखक लाख रुपया खर्चा करे है वायरल हुआ के लागी। तऽ अपना लग ढौआ नहि है ने, हमर बाबू पूरा खर्चा कर देलकै पढ़ाई लिखाई में। अच्छा, कोनो बात नहीं, यहाँ आबि जाब ने। लिए ने, खैनी खा लूँ तऽ जेबे करब ने। हे, खैनी खेबै तऽ फेर मंगनी में पकड़ा जेतै, अखने भेटल जाइ ए, छी। अखनी थोड़ी देखत ओतऽसँ, कथी वाईफाई लिंक रखने अहाँ लग से? अहाँ नहि बात बुझै छी, हम ओ सब छोड़ि देलियै। अरे स्टार सबके बियाह करब तऽ कनि पर्सनालिटी बनबऽ पड़तै ने। ए, बापो मतार के छोड़ के चलि जायब स्टार के चक्कर ने। हाय गाइज, स्वागत यऽ हमरा लाइव में। हाँ, जल्दी जल्दी आओ। हाँ, लाइव शेयर करब। देखै छियै हमर घरवाली यऽ हमरा सेवा कर रहल है। अहूँ सब चाहै छी घरवाली से सेवा करबै के लागी तऽ हमरा लाइव में आओ, हम सिखा दै छी। है मौगी? हाँ। निमन से जात। जोतै छी। हाँ, देखियौ हम जे जे कहै छी से से करे है हमर घरवाली। और यो फर उमरे। हाँ, अहाँ सब एबै ने हमर लाइफ में तऽ हम सब सिखा देब केना के घरवाली सेवा करे है। बाप गए गए गए, तो आ कहलियो फोड़े ला कि तोड़े ला? हैं? देखियो गाइस, कभी तो काल मौगी के चटकनो लगवा पड़े है तो मौगी के अकल ठिकाना पावे है, नहीं तो ओना नहीं आवे वाला है। निमन से जात। चोरवा को जते कि मन छै कि जाकऽ शमशान घाट में दफना थी। कथी बन बनाई छी गा? नहीं, हम पति परमेश्वर के सेवा में लगल छी पति बाबू। नहीं जते अहाँ के घरवाली ने तो भोर साँझ दू पेला चार्ज करबे ने तो अपने मने जतत अहाँ के घरवाली। हमहूँ अपना मौगी के वही कर छी। जात ने। जाते छी। हाँ, निमन से जात। भौजी सत्तरी वाली रे फूल देखियो ये ले कनिया। भौजी फूल बरसो आया, फूलो फूल बरसो। आन आन बा चाची, ये पढ़ती आय। हाँ तो परछियो ना तक। एक मिनट, एक मिनट। खुश रह। हेलो गाइस, हेलो टिकटॉक के साथी सब। देखो आइ हमर बियाह संपन्न भ गेलै और हम अपन ससुरा चलि आयल छी। और ये हमर दियादनी है, हमरा पता है हमरा से कनी कारी है, लेकिन मैनेज कऽ लेबै। और हमर बेटी। हाँ, विध व्यवहार भऽ रहल है। तऽ गाइस, अहाँ सब बनल रहू हमरा साथी और फॉलो लाइक शेयर जरूर करब। Thank you. एकटा बात, एकटा बात, ई कात में जे ठार भेल है ठरमनसा जकाँ, से हमर जेठ जी है। भैंसुर के सामने में लोग बजे हेलो गाइस, काटू ना। नहीं नहीं, काटू ना, रुकू ना। हे, अपडेट देबै। नहीं काटू ना, हम चश्मा पहनने छी, कहू ना। केहन लगे है? हे, अहाँ कथी तकै छी तखन से? परछू और सुना, लऽ चलू ना घर। कनिया व्यस्त है ना। ए, टिकटॉक स्टार है तऽ नहीं व्यस्त रहता है? आ जका follow थोड़े करे वाला घोड़ा बहुत घास छिले है। हेतै, बहुते फॉलो करे वाला है ना। एकदम, हमरा फॉलोअर सबके सबके इंतजार रहे हमर ये कखन वीडियो पकड़ के एतै बौआ से। पकड़। हे, खाली ओनाहिते करबै कि गीत उत गौबै? पर छैला। चलियो भौजी, कनिया हमार है सोहावन लागे, सोना के डाला लिया साज हे सोहावन देखो लागे। गाइस, जाता बे चुमे बई भौजी ओ तबे आशीष हे, जी बाहे लडुआ फूलो लाख बरी सहे। तऽ गाइस, अहाँ सब देख लिअ हमर बियाह में, हमर परिछन में। हमर घरे वाला हमर श्रीमाने गेलखिन गीत। हेलो गाइस, हमहूँ भीतर का कलाकार छी, लेकिन हमरा लाज होइ छला टिकटॉक में। आब रेगुलर रहब अहाँ सबके बीच हम टिकटॉक अपन के साथ। घर वाला के एकटा टिकटॉक आईडी खोल देबै गाइस। चलू। ल चल ना, धूप लगे है। गोर कनिया लाग के के प्रवेश करू घर में, चल। गोर लाग के यौ, कनी पकड़ू त अहाँ। देखू गाइस, हम अपन दियादनी के गोर लागै छी। सागवती रह। आब हम प्रवेश करबै गाइस, अहाँ सब देखू हम केना प्रवेश करै छी। कनी गोरो के देखा। तोर सेवा करू छ, तोरा गुमान बढ़ि गेलौ, चर्बी चढ़ि गेलौ, बजर खसुआ रे टुनकी वाला। तू कथी समझै छी? गलती भऽ गेलै। समझै छी नौकरानी? गलती भऽ गेलै। आब देख न गाइस के, देख न। देखे। लाइव खोल, लाइव खोल। नहीं अभी खोलबै, कभी नहीं। लाइव खोल। नहीं। की करै छौ लाइव खोले ला? नहीं। खोल, खोलबी लाइव, खोलबी? सेवा करै छै तऽ ई अपना आपके महान पति परमेश्वर समझै छै। लाइव नहीं करबो लाइव। खोल न मोबाइल। एक हाथ खोल ना। हाँ, टुनकी वाला की समझै छै? मर्द समझै छै अपना आपके बाहुबली। निकाल मोबाइल, निकाल, निकाल। ओ तो फसा, निकाल जल्दी मोबाइल, निकाल। लाइव खोल, लाइव। लाइव। आ बाप सबके देखा। लाइव हम तोर पे गुलामी करै छियौ ना, देखा ना गाइस सबके। हेलो गाइस। हाँ, गाइस के ई कही जे घर वाले गुलामी नहीं करे है, बुझली ना? ओकरा प्यार से करवल जाए। कही ना, कही ना। हेलो गाइस, घर वाली के गुलामी नहीं करवा पड़े है, ओकरा प्यार से कह पड़े है। जे कहे घर वाली से करू, नहीं तो हमरा जका मार के भैया उ सब। अब ओकर ठिकाना एलौ। हाँ। आँय? फेर देखेबी पब्लिक का, घर वाली हमर नौकरानी जकाँ सेवा करे है। ए, तू तो हमर भगवान के। हाँ, लग गोर औरो लग। आब तोरा कर ठीक भेलो ना? दिल तो लाइफ में नहीं करबे। बड़े माथा नहीं छोड़ रहल है, कते जोर से दुखाए। कथी भेला? कैला मत पकड़ने छी? माथा 2 घंटा से छोड़े नहीं है, बड दुखाए। ए, ओकर छू मंतर दबाई एना करू ना करू, एना एना जे चारि बाजी करतै ने तऽ अपने मने पूरा माथा जे है से ठीक भऽ जेतै। आ रौदा तते भऽ जाइ ने, रौदाके कारण जे है से आदमीके प्रेशर बढ़ि जाइ और प्रेशर के कारण जे है से माथा दुखाए लगे। एकदम बड़ दुखाए, कनि जोर से दबाउ ना। जोर से दबा रहल छी। बाबू, कति आराम भेटैयो। हाँ, ठीक लगे ने? मजा आबैए ने? हाँ, मजा आबै है कि। एहने सब दिन करै छी अहाँ, हमरा कते सेवा करै छी ने। जा तरे, पति पत्नी भेल, आब अहाँके कोनो तकलीफ तऽ हमरो लडुआ भैया। हैं? बाप रे बाप, तब तो वायरल भरल लाइव में एते माया प्रेम। लाइव? बाप रे, 600-600 आदमी देख रहल है। ओ। हे, घर वाले जने तोरो वायरल होय के मन है। दिमाग नहीं तोरा? कथी भेलै? मोबाइल के हट लाइव में, लाइव में की बात भेलै? पर्सनलो बात ने कोनो रह दै छै। गाइज है तऽ वाह। हे, बड़ नीक लगै छलै सुनऽ में। दऽ दही। के करने फोनो अबे है। दिउ न। कैला दियौ? एकटा चीज कहि दै छी, अब हमरा ई नीमन नहि लागि रहल है। कखनो कालके टिकटॉक भेलै तऽ हमहूँ अपन हाई हेलो कऽ दै छी, अलग बात है। आ टिकटॉक स्टार छी तऽ कोनो बैठो कऽ खेनाइ पिनाइ हगनी पदनी सब चीज अहाँ जे छै धऽ दै छियै लाइफ में। है, कहलिए सुन ना, एगो फोटो हमरा लिया देना, हमरो वायरल हो। ए, जो ना तो दिमाग नहि खोना हमरा। एगो फोटो लऽ लेबै तऽ कथी भऽ जेतै? सुनि ले, आइ दिनसँ जे कोनो एहन पर्सनली बात है लाइफ में अनले ना, तऽ हमरा से बुरा कोई नहीं होता। हमरा भूल जाइए, चल जात रहिए लाइफ में तो। देखियो गाइस, हमर मोबाइल घर तऽ वाला हमरा घर से निकालै है। पागल। एना गाइस के कैला? एना मोबाइल में हटा, बंद कर। गाइज के नहीं कही कोनो बात, एतऽ लग में छियौ हम तऽ हमरा कह। देखियो गाइस, फूलो के कते पीटे है। देखियौ गाइज, ये देखियौ चनमा के, देखियौ गाइज, देखियौ। निकाले के, निकाले। निकले छी ना। के झगड़ा में अभी बीच में टांग आर वाला। ला मोबाइल, मोबाइल नहीं भेटतौ। दऽ दे ना, आब नहि करबै। हम बुझै छियै नहि करबै, लेकिन नहि देबो मोबाइल। गोर लागै छै, दऽ दे। ए, हम अपने गोर छी, बेसी नहि बाज। कखनो प्रेम से बतिया ले एली तऽ तुरंते गाय जेना गाय के बुक बनैया, तऽ हमर बहू कैला बनले तो? देखियो गाइस, हमर मोबाइल छिना गेल।